आबू जल्दी आबू ले आम 100 रुपए किलो है ये ले जा जाओ आम गे धोछी आम के दाम बिगड़ आयल छै त आय आगे धोछी त पैसा देलियो हमरा पैसा देलियो के मतलब की एकर मतलब की सही से बेचे के त बेच न त जोड़ से निकल झोटा पकड़ के खिचाड़ देबो आम के दाम बिगाड़ लेतो झट्टा पकड़ के नीचे ले जा जाओ आम ले जा जा ले जा आम लेबै 80 रुपए किलो हमर आम है ले जा जाओ ले लिया आओ आओ ले जा जाओ आम जल्दी आबू बड़ मीठगर हा बड़ गुदगर हा छिलका पर पातर पातर हा छिलका फेंक देबै खाइबे बस बड़ मन लागत खाइ में जल्दी एक आबू। बेर खेबै बेर बेर घुर के एबै आय आओ आम लेबै आओ आओ एने आओ एने आओ एने आओ ना केना यो है आम 120 रुपए किलो 120 रुपए किलो हाँ हमारा कते आम लेबै 17 रुपए किलो है आ 17 रुपया किलो 17 मीठगर रुपए आम है किलो। हां ये बड़ मीठा आम है वाह नहीं आम खा के कते देखियौ ना। गुलगुला आम लागे है ये सुनू ना ये आगे ओकर आगे आम खट्टा है आव त नहीं, ये ओकर मीठगर खट्टा आम है, वाला आओ जल्दी आओ, तै जल्दी आओ। सस्ता दऽ रहल यऽ हमरा से लू अगर कहबै त दाम ताम कनि नहीं, कम ये- कऽ ये- दियौ। हाँ, बिल्कुल लाल टक टक दिखे है आम देखिए त कते हाँ, सुंदर कथी आम देना है, बोलै बाप यौ रे। लाल नै पियर छै नहीं नहीं हमरा त लाल दिखे है आम कतौ देखै यौ छियै एने आम आबू के आम के हाँ, केना लैके है तऽ लू आम? नहि तऽ जाओ केना है 120 रुपए किलो मिला जुला के 120 दऽ देब किलो? हाँ मिला जुला के दऽ एने देब आओ ना पातर पातर छिलका है बड़ मीठगर आम अहाँ है के देखै आम छी। केना ये हमर आम 17 रुपए किलो है आ ई धोछी बिगड़ के 17 रुपए किलो? जल्दी आबू आबू बिगड़ हाँ। के ये हाँ। उ 70 रुपए दऽ रहल धुरछी यह नहीं आम खेता हमर 60 रुपए यही लिया ना ओ 60 रुपए दै छियै हाँ, बड नीक आम है देखियौ ना केना करे धोछिया देखू धोछिया हाँ, केना है ना करे है? निमन? हाँ कते नीक आम है हमर एने देखू आओ ना यौ। कते लेबै हाँ, हाँ, कहू, हाँ, लाल लाल है आम लाल लाल कते 50 लेबै रुपए कते किलो आम दै छियै यौ हाँ। कते 50 लेबै? रुपए किलो आम है 50 50 रुपए किलो हां बड़ मीठगर आम है रुपैआ। हाँ। लै के है तऽ लू आ नहीं तऽ एले से जाओ लाल आम देखबै छै गबर या लै के मन नहीं एमहर से ओमहर ओमहर से ओमहर ओमहर से ओमहर करे आम के चक्कर में हमरा गाल लाल कर देलको नहीं लेबै आम झूठो के लाल हम तो लाल लाल आम वाली के देखे ला आयल छलिए आ धोछबा कहि के तऽ कुत्ता कमीना कहि के आम वाली के देखबै छी तोरा हम आइ के धोछी तोहर भत्ता के देना 50 रुपए आम आगे तोहर साई बेचे हौ यारवा भतरवा बेचे हो 50 रुपए तोहर यरवा भकरवा दे हो त 60 रुपए किलो आम दे बैठा देलियै ओइला हम सएह गलती केलियै के छौ सब छिट्टा वाली के भगा देलियै आ तोरा पैसा देलियै हम सएह गलती केलियै जो निकल जो निकल ठीक है तऽ धोछी तोरा तोरा तऽ उठा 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 तोरा हम जो जो ले आम बेचबे बेच आम तू ले आम बेचबे बेचबे आम सब कुछ होतै आम के दाम तू बिगाड़बे आम के दाम बिगाड़बे अब कह की करियो की करियो 50 रुपया आम तोर भतार दे हां भतार दे आम 50 रुपया अब कह ना बेचबे आम बेचबे जो आइला सा धोछिया नहीं त तोरा नहीं छोड़बो तोरा नहीं छोड़बो नहीं छोड़ियो तोरा नहीं छोड़बो कथी करबी तोरा नहीं छोड़बो हैं धोछिया तोरा नहीं छोड़बो अब कह दे छी चुपचाप चल जाइला सा तू चल जहिया लग से नहीं त खैर नहीं हो तोरा खैर नहीं हो के चटनी बना देबो तोरा खगुज के चटनी बना देबो हट धोछी हट हट धोछी बेटवा डाही के बेटी साई डाही कहीं के नहीं तन तोरा भाई के खालू के धोछी तोरा भाई के खालू साई के खालू बाप के खालू तोरा साई के भेटा के खइबो सरुयो सासुर के बात की कहू सरुयो सासुर के बात की कहू साली संगे मस्ती हेतै सरोजनी संगे कुश्ती हेतै साली संगे मस्ती हेतै सरोजनी संगे कुश्ती हेतै सासू में कातुन आतै रहू सारुयो सासुर के बात की कहू सारुयो सासुर के बात की कहू टेप जा टेप जाओ नीचे नीचे चलो हाँ चलू सबेर सकाल पहुँचे के है कन किया कि सासुर जा रहल छियै सरोजनी के बच्चा जे भेलै ओकरे छठियार है ना हाँ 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 सहिए में कैसे सार दुनू सारू जमि का मुर्गा भात का भोज करते है ए ए आ ए जमि का मुर्गा भात का भोज खाए के है बढ़िया जगह बढ़िया जगह हम खा लिया कि शांति बटी शांति बटी खेलना हाँ हाँ गुरु महाराज ने तऽ एको बेर कहलहुँ हमरा से अहूँ खा लिया सारू ओहू ना रखने छी रखने छी हाँ यौ तऽ चलू ना चलू ना रास्ते में खा देखै छियै ले रास्ता में अगर कल मिल गेलै ओतै दऽ देबै ओकर ओतै धऽ देबै की भोज खाय लए जाइ छी तऽ खेबै ढंग से ने साली साथे बढ़िया से एंजॉय लैके है कन बुझलहुँ एंजॉय के खूब लैके छै आ सरोजनी के तऽ गाल मिस दै के है हाँ मिस कॉल जेना होइ छै तना मिस आम ले जा जाओ ये आम लेबै 120 रुपया किलो। कहीं का नहीं तन पक धोछी के बेटी तोरो न छोड़बो धोचिया हमरा तोरो न छोड़बो ईटा लका कपार फेर देबो हम तोरो ईटा लका कपार ईटा लका कपार फेर देबो शांति से बेच पहले बेचे का अगर हो तो तोरा बेचे को तो शांति से बेच साई के कहीं का ढल के सर कमा देबो चल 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 सब आम वाली सब है चल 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 जाइए बड़ निक आम 120 रुपया एक नंबर आम ये आम वाली कते नीक आम है केना आम है ये आम 120 रुपए किलो है बताओ ना कते लेबै 120 बड़ दाम कहै छी हां कुछ ए बाजार में 150 बाजार में 150 रुपए किलो है हां केना दै छी आम हम 100 रुपए किलो दै छी 100 रुपए हां नहीं आम नहीं पसंद हमरा ये देखो कितना नीक कर रहा है 100 रुपए ये ओकरा खराब है ये देखबै ओकरा खराब है ओ रुकू ना एगो राज के बात कहै छी एगो राज के बात कहै छी अरे राज के बात पहले हमरा पसंद ओकर आम ले के आम नीक है ये सारू बड़ सुंदर आम है ये आम तो बढ़िया है ये पियर पियर है 100 रुपए किलो है 100 रुपए अच्छी के 100 रुपए किलो तोर बाप देनु आम से बेसी 100 रुपए किलो आय के धोस के तोरा तोरा कर जा हां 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 झगड़ा कर दिया कॉल लू दे दे अने कि हमर ग्राहक के तो अपने से ल जेबी ना आ 100 रुपए किलो आम देबी अच्छा रुक झगड़ा न करू झगड़ा न करू अपना में हमर बात दे किलो दे दियो उ दे 100 रुपए तो हम देब 80 रुपए 80 रुपए ओते न ले महाराज ये भेरे आओ ना हां भाई जत्ता 10 रुपया कम रहते 20 रुपया कम रहते ओता 80 कब कते लेबे कते लेबे आम देखि बड़ नीक नाम 2 किलो हमरा दे दियो हां 2 किलो ले भाई हां 2 किलो हम के बोला ले चुपचाप रह तू तू चुप कैसे रह हां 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 झगड़ा झांटी ले हां सब 2 किलो 2 किलो दुआ हां हां 2 2 किलो 4 किलो दे 4 किलो लेबै हां अच्छा ठीक छै जल्दी तौलू तौलू त हां 80 रुपए किलो आम है ये अरे 80 रुपया इहो दै छथिन ना हमे 400 रुपया 80 रुपया किलो चिंता नहीं करू आते ल लिया नमहर नमहर गोटा आम लेबै 70 रुपया किलो आबू आबू 70 रुपया दै छियै हां आउ ना ओ महाराज नहीं त ये महाराज 70 रुपया किलो आम जल्दी हैये एमर सुनू हम दै छी 60 रुपया किलो 60 रुपया आम देखो कितना हो मां राखू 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 60 रुपया ओता दर रहलै कन त 60 रुपया हे एकदम गुदगर आम है एकदम गुदगर अहाँ अखन जे ल जेबै त फेर घुर के हमरे ल एबै कि अरे जनै के अहाँ गुदगर छी तनै के अहाँ के आम है गुदगर कारपेट पर पकाइले हो सारू अच्छा कते लेबै लाओ 2 किलो आ 2 किलो 4 किलो the दियो ओकर आम में पिलुआ फरल है के बुझलियै हां पिलुआ आम हो तो का दवाई दक पकैने है बुझलियै उ आम में तो स्वाद नहीं है जते ओइ में रहत कार्बेट धक पकै हां हां आम में बड़ तोरी स्वाद हो बहिन सारू कार्बेट वाला आम त खराबी करे है यो खराबी करो हां अति सुलबाई भ जात उहे ना गरमा होई है हां ल लिया इहे वाला ल किलो आम है मालदा आम है आ जल्दी जल्दी 50 रुपए चल चल महाराज नहीं त 50 रुपए किलो 60 रुपए ल के के धोसी के दियो दियो हां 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 समझ में आए ये ये उठा कथिला ना कर मुंह बंद करके रह तू तू मुंह बंद करके रह जा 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 आपस में कथिला झगड़ा कत रुपए दे हामी 50 रुपए दे है ले दिया ना आ वहां के हम 40 रुपए दे छिया ओकर पिलुआ आम है आम में हे 40 रुपए आम दे छी हम आउ ना यहां के बारे में कहै है अहाँ ओकरा बारे में कहै छियै कै रुपए दै छियै ये 40 40 चल हां चल लै छी हम ले लिया दियो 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 ए ओय आम में पिल्लू दुनिया के है दो दुनिया रहे आ चाहे कुछ रहे 40 रुपए कम से कम दे तोरा में कुत्ता हगने हो तोरा में सुगर हगने हो तोरा में बिलाई हगने हो 30 रुपए किलो आम दै छी 30 रुपए 30 रुपए किलो तू महाराज जल्दी आइए हम 20 रुपए किलो दै छी आम ओ कते दोगबै छी यौ दुइयो गो बेचनार छी तब तंग करै छी एते अरे 10 रुपया जता कम मिलते ओते ले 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 हमरा दऽ दियो ले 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 हां 20 रुपए 10 रुपए किलो दै छी 10 रुपया साहू सस्ता सुबक्ता दऽ रहल ये हां लड़िया क्रिया ये हुंडा हुंडी छिट्टे ल लै छी ये हुंडा हुंडी छिट्टे दऽ ये धो छी हमर घर के काट के तू गए गए हां ल ले जेना 10 को छिट्टा वाली के भगले तोरे भगेबो चल निकल उठे तो सर जोला सा जो जा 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 भाग गया जेना ते केकरो नहीं ठीक कर देलिए हम त नहीं बिकलो हम आम बेच छियै तो नहीं तू निकल अरे रे रे छिट्टा ले निकल निकल आम लो आम लो झगड़ा झांटी यहां सब कैसे गन करिए अहाँ हमरा छेड़ काट आम ले छियै अरे जन्ने सुनता त हमरा लेबै ना के कर लेबै अहाँ अरे 10 रुपया जन्ने कम हेतै ओनिए ने लेबै हां त लेकर रहा देबै लेकर कोई भाग ना निकल तू भाग उठा उठा सारू उ दुनू त झगड़ा कर रहल या एना करू दुनू गोटा झोरा में भर लिउ आ सोझै के के कहै छै सारू झूठो के ओकरा आर के लकोरी में रह ये ये हमर काम बिगाड़े छै तू हमर काम सारू झगड़ा फसल है चल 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 हमरा तो ज्ञान भ गेल ये ये चल भागू सब भागू हो तो सरकार भाई हो जे नहीं तो सब टाका चुप पकड़ के भगलियै तेहने तोरो नहीं रह देबो त नहीं रह दो चल निकल अपन छिटा लक अपन छिटा उठो निकल आम कत चल गेला गे बाय हमरो आम बुझक बुझक गेदाय गेदाय एकर मतलब मर्दवा सब हम लोग के भाग गेलै सोटा हमरा के पाई करी देलक सोटा हमरा के सत्यानाश ऐ 100 दिन का सत्यानाश 100 दिन का कोही फुट जाओ एकरा लकवा धलो एकर बीमारी धलो एकरा से लड़ लिया हमर आम चल गेल के मार गेल हम लेके जाला हमरा आम लेके चल गेल सबटा अते पूंजी पघा लगा के लौने छली आम के बेचब 2 पैसा का आमदनी होत आ से 100 दिन तोरा कारण हमर आम चल गेल तोरा कारण हमर आम चल गेल गे कहै छले नीक से बेचबे त बेच त जोइ पिलुआही हमरा चलते गेलो तोरा से त लड़ली त हमरा पिलुआही गेलो गे दाम कम किया केलही गे किया केलही अपन सही दाम में बेचते ने त हम कथि हमर आम त बिकल छला अपन ग्राहक ली त ने कि हमर ग्राहक काट काट के तू लेबे हम हमर आम बिकल छला तोर आम नहीं बिकल छलो ना हमर ग्राहक काट के हमर ग्राहक काट के तोर ग्राहक काट लिया तू लड़ ले हमरा जरा देखले ना तोरो आम गेलो हमरे आम गेलै पड़लो ना अंकल पड़ गेलो कथि अंकल पड़लै पड़ गेलो अंकल अब शांति से बेचत से नहीं होइत से नहीं होइत दोनों कटवा कटबी केली आ बीच में मर्दवा फायदा उठा के चल गेलै एना सब सब फायदा उठा के चल गेलै मौका के देख लेलिए दर्शक बंधु देख लेलिए। अरे कहे नहीं है कहावत में दूगो बिलाई लड़त रहे तते सर बिलाई जाके दूध पिए ले से है हम दुनू सारू के लिए। अरे उ दुनू मौगी तो झगड़ा केलकै लेकिन दुनू सारू की के लिए तो उठा के आम लऽ कऽ भागि गेलिए। ताहि दुआरे अपने सबके कहै छी अहूँ सब अगर बिजनेस करै छी तऽ बिजनेस में तालमेल से रहू, एक दोसर से झगड़ा झाँटी कखनो नहीं करू, नहीं तऽ एनाहिते हैत जेनाकि ई मौगी सबके भेलै हन। चलू सारू चलू।